सुनू, रसगर सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिटा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिटा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, अखन अपने सुनि रहल छी मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर कार्यक्रम देशकाल। हम धैर्यकांत दत्त। देशकाल एहि कार्यक्रम में हमरा लोकनि देशक समसामयिक राजनीतिक घटनाक्रम पर केंद्रित भऽ कऽ बातचीत कयल करै छी। एहि क्रम में अखन नेपाल में संविधान सभा के सेहो विघटन भऽ चुकल छै आ नया संविधान सभा के निर्वाचनक घोषणा सेहो भऽ चुकल अछि आ दल सब बीच अखन धरि कोनो प्रकार के सहमति बनैत देखबा में नहि आबि रहल अछि। एम्हर मधेश में खास कऽ के मधेशवादी दल सब बीच अखन एकता के आवश्यकता रहल, एकता के आवश्यकता महसूस करैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी एकटा नया अभियान शुरू केने अछि, मधेशवादी दल सब बीच एकता के अभियान। एहि मधेश तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी द्वारा जे ई अभियान चलाओल गेल छै, की छै अभियान एहि विषय पर तथा अखन देश के वर्तमान राजनीतिक अवस्था, देश के वर्तमान राजनीति केम्हर जा रहल छै, देश में की होबय जा रहल छै, एहि सब विषय पर केंद्रित भऽ कऽ आइ हमसब बातचीत करय जा रहल छी तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल जी से। वृखेश चंद्र लाल जी हमरा सबक टेलीफोन संपर्क में काठमांडू से छथि। वृखेश जी, अपने के कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत। नमस्कार। वृखेश जी, अखन एउटा तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी नया अभियान लाबि रहल छै राजनीतिक दल सबके बीच, मूल रूप से मधेशवादी दल सब बीच एकता के अभियान शुरू करय जा रहल। अखन मधेशवादी दल सब बीच अधिकतम फूट के राजनीति भऽ रहल छै, विभिन्न मधेशवादी दल सब फूटि रहल छै। एहि बीच में ई अभियान तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी कियाक महसूस केलकै? देखियौ, ई तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अभियान अपने कहलियै ठीके छै, किया तऽ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी मुखर रूप से सबसे पहिले ई बात के रखलकै आगा, ताहि हिसाब से ठीक छै। लेकिन हमरा बुझाइए कि जनता के अभियान जी, मधेशी जनता के अभियान छै। एहिसँ पछिलको चुनाव में जे संविधान सभा के चुनाव भेल रहे तऽ सब पार्टी आ सब पार्टी के उम्मीदवार, सब पार्टी के नेता, सब पार्टी के कार्यकर्ता ई महसूस केने रहथिन जे मधेशी सबके एक आवाज छै, मधेशवादी दल सबके एकजुट भऽ कऽ जनता के बीच में आबक चाही। जी, हमरा बुझाइए जे ई बहुत महत्वपूर्ण संदेश जे अहाँके जनता, मधेशी जनता अहाँके देबऽ चाहने रहे कि अखन मधेश के लेल सबसे बड़का बात छै एजेंडा, और एहि एजेंडा में एकजुट भऽ कऽ आउ और मधेशी सबके समर्थन एक भऽ कऽ अयला पर एकदम जबरदस्त रूप से अहाँ सबके भेटत और अहाँ सब महत्वपूर्ण राजनीतिक शक्ति के रूप में स्थापित होयब और तकर बाद मधेश के एजेंडा के अहाँ सब आगा बढ़ाबऽ सकबै। लेकिन दुर्भाग्य छै जे ओहि टाइम में बहुत प्रयास भेला के बावजूदो आ खास कऽ कऽ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के बहुत बेसी प्रयास रहे, दोसरो पार्टी के किछु नेता सबके प्रयास रहे, लेकिन किछु मतलब कारण सबसँ, किछु व्यक्तिगत कारण, किछु सैद्धांतिक कारण, किछु अहाँके मानि लिअ जे व्यवहारिक कारण के कारणसँ सेहो अहाँके मतलब एकजुटता नहि भऽ सकल। जकर परिणाम की भेलै जे हम बरोबर कहैत एलियै एहि बात के, हम सब दिन से एहि बात के उठबैत आबि रहल छी जे 39 लाख वोट मधेशी जनता जे छै से अहाँके संविधान सभा में खसलकै, लेकिन ओहि 39 लाख वोट में सब मधेशवादी, छोट छोट सँ लऽ कऽ बड़का जते मधेशवादी दल सब छथि अखन, तिनका सबके मिलाकर जमा 11 लाख वोट मधेशी के पड़लै, 28 लाख वोट अहाँके कांग्रेस, एमाले, माओवादी के पड़लै। और अखन संविधान सभा में छलैया संविधान सभा जकर अवसान भऽ गेलै अहाँके म्याद पहुँचला के कारण सँ, तऽ ओहि संविधान सभा में 81-82 टा सीट 6 से 1 में मात्र मधेशी सब। तऽ सबसँ सबके बात बुझल रहे जे अंत में की हेतै अहाँके जे कांग्रेस एमाले ई सब मिल जेतै आ तकर बाद मधेश के एजेंडा के आगा नहि बढ़ऽ देतै। तऽ ओ देखऽ में एलै तऽ साफ साफ स्पष्ट भऽ के एलैया जे कांग्रेस आ एमाले खास कऽ कऽ अहाँके मधेश के लोक के अधिकार देबऽ नहि चाहै छै, मधेश प्रदेश के स्थापना नहीं करऽ चाहे छै, मधेशी जनता के हाथ में स्वशासन के आ सहशासन के अधिकार नहीं देवे चाहे, जाहिसँ कि मधेश आगा बढ़तै, मधेश के उन्नति हेतै, मधेश के अपन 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 योजना अपने बनाबऽ सकत, अपन जते योजना के कार्यान्वयन करऽ के छै से अपने आगा बढ़ाबऽ सकत, से नहीं कर सके। ताहि दुआरे से ओ विभिन्न प्रकार के पहिले तऽ कहलकै जे दक्षिण से उत्तर होबऽ के चाही प्रदेश सब, तकर बाद कहऽ लगलै जे मधेश के 5 भाग में बांटी, मने आदि इत्यादि षड्यंत्र करैत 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 अंत में जाकर संविधान सभा के अंतिम दिन 14 गते कांग्रेस एमाले अहाँके जे छै से कोनो बात पर राजी नहि भेलै आ जकर परिणाम स्वरूप जे छै से अहाँके संविधान सभा के अवसान भऽ गेलै। लेकिन एकटा बात की भेलैए जे मधेशी सब चाहे विभिन्न राजनीतिक दल में फूटल कतला नहीं हुए, लेकिन सब मधेशी मधेश प्रदेश के मामला में, मधेश के एजेंडा के मामला में तऽ एकजुट देखऽ में एलै। और खास कऽ कऽ आदिवासी जनजाति संगे हमरा सबके जे सहकार्य भेल, जे हमसब हुनका सबसँ बहुतो बैठक अनगिनत, मने कहू ने 27-28 टा बैठक एहन भेलै और ओहि बैठक में एकटा निष्कर्ष निकललै जे आदिवासी जनजाति जे पहाड़ के छै, राय, मगर, गुरुंग, तमांग, नेवार, मने विभिन्न जाति सब जे छै, तऽ ओकरो सबके अधिकार देबऽ के लेल कांग्रेस एमाले ई सब तैयार नहीं छै। तखन एकजुटता भेलै और बहुमत सदस्य संविधान सभा के जब एकजुट भऽ गेलै तऽ ओ सब संविधाने नहीं बनऽ देलखिन, संविधान सभा के अवसान कऽ देलखिन। आब दोसर विकल्प किछो नहीं छै, संविधान सभा के अवसान भेलै। जनता तऽ चाही जे संविधान सभा से संविधान आबक चाही, जनता के प्रतिनिधि से संविधान आबक चाही, तऽ ओकर दोसर आब कोनो विकल्प नहीं छै, आब चुनाव में जाय पड़तै। तऽ चुनाव में जाय के लेल हमरा सबके बुझाइए, खास कऽ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी एहि बात के महसूस केलकैए बहुत गंभीरता से, बहुत जबरदस्त छलफल आ विचार विमर्श के बाद जे मधेश के एजेंडा के आगा बढ़ाबऽ के लेल मधेशी जनता के जे आदेश छै, जे निर्देश छै, जे संदेश छै, अहाँ सब एकजुट भऽ कऽ आउ और एकजुट भऽ कऽ आब तखने अहाँ जे छै से अपन एजेंडा के लेल मजबूत भऽ कऽ आगा बढ़ि सकी। तऽ एहि बात के महसूस करैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी अपना तरफ से बिना शर्त मधेश में, देश के लेल सेहो, मधेश के लेल सेहो, मधेश में एकेटा राजनीतिक पार्टी के जरूरी छै। अब एकटा संभव नहीं हो तऽ सशक्त राजनीतिक पार्टी के जरूरी छै अहाँके, ताहि के लेल सबके मिलजुल कऽ आबऽ के चाही और एजेंडा के केंद्र में राखि कऽ आ तखन जनता के बीच में जाय के चाही, जनता के समर्थन लेबऽ के चाही। कारण आब जे संविधान सभा बनतै ओहि संविधान सभा में निर्णायक स्थिति हो आ मधेशी जनता के अधिकार भेटै, ताहि दुआरे से तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी एहि बात के आगा बढ़ाई। जेना अपने अखन जे कहली चुनाव में मधेश के एकता बद्ध हो, एकटा मधेश के एजेंडा मजबूत है, वएह सोचैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी एकता के अभियान शुरू केने छै। मुदा एहिसँ पहिने जे संविधान सभा के चुनाव भेल रहे ओहू में मधेशवादी दल सब बीच एकटा चुनावी मोर्चा गठन भेल रहे, सैद्धांतिक सहमति भेल रहे जे मोर्चा से चुनाव लड़ते, मोर्चा चुनाव लड़ते। लेकिन चुनाव अबैत अबैत मधेशवादी दल सब अलग अलग अपने उम्मीदवार सब देबऽ के शुरू कर देलकै। अर्थात हमर कहऽ के तात्पर्य ई जे जनता अहू बेर सशंकित छै, फेर मधेशवादी दल एकठाम भऽ जा, फेर चुनाव अलग अलग लड़त की? ई बात तऽ ठीक कहलियै, जनता सशंकित छै। आ दोसर बात इहो छै जे गत चुनाव में सेहो एकदम साच बात छै, सत्य के स्वीकार करऽ के चाही। जे छै से बहुत प्रयास के बावजूद विभिन्न कारण से मधेशवादी दल सब एकजुट भऽ कऽ चुनाव नहीं लड़ सकल और तकर परिणामो तऽ भोगऽ पड़लै ने, तकर परिणामो भोगऽ पड़लै। मतलब जे छै से देखियौ, एकटा हम अहाँके व्यवहारिक कारण बतबै छी परिणाम केना भोगऽ पड़लै। तऽ अखन अपना सबके कानून में की छै जे संविधान सभा में कोनो पार्टी के 40% जे रहै छै संख्या संविधान सभा के सदस्य सबके, सभासद सबके, तऽ ओ अलग पार्टी खोलि सकै छै। तऽ अहाँ एकटा कल्पना करियौ जे कोनो पार्टी के मानि लिअ जे 200 सभासद छै तऽ 40% पहुँचाबऽ के लेल 80 आदमी के अलग होबऽ पड़तै और 80 आदमी के अलग भेनाइ मुश्किल बात छै। तही कारण से कांग्रेस पार्टी में फूट भेला के बावजूदो कांग्रेस पार्टी अहाँके अलग नहीं होबऽ सकलै। एहि तऽ कांग्रेस पार्टी के 100 से बेसी अहाँके संख्या रहे, 40 से बेसी आदमी के एकजुट होबऽ के बाद ये आसान बात नहीं छै, ओ गुप्त रूप से नहीं भऽ सकैया, ओ चुपे चापे नहीं भऽ सकैया, ओ कोनो लोभ लालच से नहीं भऽ सकैया। तहिना अहाँके माओवादी के देखलियै जे जाबत तक संविधान सभा रहलैया ताबत तक माओवादी में विभिन्न फूट भेला के बावजूदो माओवादी सब अलग अलग पार्टी के रूप में नहीं बनि सकलै। कथला माओवादी के संख्या एते रहे संविधान सभा में 40% तऽ से अहाँके लगभग मतलब जे छै से अहाँके मतलब बुझियौ ने बहुत संख्या भऽ जाय, जे संख्या एकठाम बैस कऽ एकटा निर्णय कऽ कऽ अलग होबऽ के स्थिति नहि होइ छलै। लेकिन मधेशवादी दल सब आ मधेशवादी दल के संग संग खास कऽ कऽ अहाँके छोट छोट दोसरो पार्टी सब, जेना अहाँ देख सकै छी जनमोर्चा में भेलैया छै ने, जेना अहाँ देख सकै छी कम्युनिस्ट पार्टी माले में भेलैया, सिटी मनाली के जे पार्टी छै ताहिमे भेलैया। बहुत बहुत धन्यवाद वृखेश हमरा सबके समय देलहुँ। अखन अपने सुनि रहल छी मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर कार्यक्रम देशकाल। आइ हमसब मुख्य रूप से बातचीत केलहुँ। नेपाल में संविधान सभा के सेहो विघटन भऽ चुकल छै, नया संविधान सभा निर्वाचनक घोषणा सेहो भऽ चुकल अछि आ दल सब बीच अखन धरि कोनो प्रकार के सहमति बनैत देखबा में नहि आबि रहल अछि। एम्हर मधेश में खास कऽ मधेशवादी दल सब बीच अखन एकता के आवश्यकता रहल, एकता के आवश्यकता महसूस करैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी एकटा नया अभियान शुरू केने अछि, मधेशवादी दल सब बीच एकता के अभियान। एहि मधेश तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी द्वारा जे ई अभियान चलाओल गेल छै, की छै अभियान एहि विषय पर तथा अखन देश के वर्तमान राजनीतिक अवस्था, देश के वर्तमान राजनीति केम्हर जा रहल छै, देश में की होबय जा रहल छै, बात और किछु करल छल, मुदा समय के अभाव के कारणे हमसब एहिसँ अधिक बात नहि कऽ सकै छी। हमरा सबके एते व्यस्त समय निकालि कऽ वृखेश जी अपने समय देलहुँ, ताहि के लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद जानकी एफएम के सेहो जे हमर विचार राखय के हम मौका देलहुँ, धन्यवाद। आजुक कार्यक्रम के समय सीमा एते समाप्त होइत अछि। पुनः अगिला कार्यक्रम में भेंट हेबे करत। नमस्कार।